कए दिनसँ दारू पियै लए ककरोसँ पैसा तैसा माङै छियै कोइ नहि दैके नाम लै छै घरोमे मायके कहलियै फटकारबे केलकै बाबुओके कहलियै तऽ वएह बात कते कहै छै कते दिना देब लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा कर। अखनी कोइ नहि छै, ग्राहक आर भी अयबे नहि करल छै, तब की करै छी? दोकान छोड़ि दै छियै, आ जाइ छी, पानि तानि लाबि लै छियै, बर्तन आर धो लै छियै, चायवला चाय ताय के रेडी करि दै छियै। ऐसे अहिना छै, पानि लए कऽ आबै छै पहिले तब अबै, तब छै कोइ नहि छै तकर लए कऽ आबै छै पानि। बाहरे ले ई तऽ फुलचोभी छियै रह एकरे दोकानमे आइ साफ कए दै छी। छोड़ी पानि भरै ताबत एक बाल्टीन पानि भरतै ताबत हम कते चीज सफा कए देब। मटगरहा मटगरहा साबुन 5टा लए लेतियै ने, दारू पियै लए भए जेतियै। महगवला साबुन पकड़ै छी। हो गो बा, ई कथी करै छै दोकान पर? के छी के छी? काखे तरमे दै। ए, कथी करै छी ठिना? कहाँ कुछो करै। अन घुरी त, अन घुर ना। कथी लए घुरबै? कथी करै छी दोकान पर? दोकान में जब कोई छेबे नहि करै त तू कथी घुर? ओहिना देखै छियै कुछो कुछो। एना घुर ना, ए तरीका कोना कथी? कुछो चोरा ले। ना, हमे कोनो चोर एना छियै घुर से ना। नहि चोरबै छियै हम। ए, देखा ना, कथी लेने छी? नहीं लेना छियै मोरा कुछो कथी बाते लेने नहि बुझै। हमे कोनो चोर छियै से चोरबै छियै कोनो चीज? ए, त ई कथी छौ? हट त। कथी भेष छियै हमर? ई कथी साबुन चोरे गो? नहि गो छै भैया गो। बियाह डरे गो, देखियो, दुई दुई टा चोरे ना छ गो। ए, कना चोरे बनेली? हां, चोरबा चोरे ना रहि जा। कहलियै हंसी मजाक करै छी। हां भैया, तोरा ना है अलग दुकान पर चोरी भेलै। कथी हल्ला करै? कथी हल्ला करबा? के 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 कथी हल्ला नहीं करबा? कना चोरी है? के के के? कहलियै ओहिना हंसी मजाक करै। की भेलै गे? की भेलै? कथी कथी करै छै? कहलियै कि हंसी मजाक करै छी एकदम। ए, तोहर कतऽ गेल रही जे दोकान मे नहि रहितो? हँ, हेरो सब दिन के यार लक्षण रहि गेल। नहि चोरबै छलियै। ए, नहि चोरबै छलियै। चोरबैत नहि रही तू, ए, नहि चोरबैत नहि रही। अरे गणेश रे, अरे गणेश रे, अनिया रे। नहि मार। हे, की नहि मारतै ई? दू महीना पहिले एक दौड़ केने रहै चोरी। धिया पुता आबै छै। ए, साबुन धिया पुता आबै छै, साबुन चोरबै वाला कोन काम छै ई? आ नहि आबिते 10 मिनट की की चोरैबतियै? बापो के नाम पर कलंक लगा देलही। गाला गाला में रहे पैसा आ कहीं ओतऽ चुमि जेतै तऽ ओतऽ जाके हाथ दए के निकालि लेतियै। चोरबै छलियै। चोरबै नहि देखैत रही। ओतऽ से निकालली साबुन छी। देखैत रही। कहलियै हंसी मजाक करै। हँसी मजाक दोकान मे देखलकै तऽ चोर कोनो नया अथी आ छी? नहि देखलकै तऽ हँसी मजाक। मोल लेतियै, बोल लेती तऽ के रहे दोकान में? सुनही ने, हम कहै दोकान में रहे के? ई आना नहि बुझते। दोकान मोल लेतियै। दोकान में रहे के? दोकान में रहे के? चोरी छोट हुआ या दोकान में नमहर, रहे के? जब बान है एकरा हमरा विचार। नहीं नहीं, देखा चिनारा नहीं कर। तोरा आइ चौक पर एक बेर और चोरी केने रही तू। बहुत दिन साइकिल चोरा के भागल रही। जमाने में रे। तो तोरा आदत नहीं बिसरलो। क्या लिए छियै ने सब तोरा? मन में आ जाइ छै कहियो। मन भए जे घुरि घुरि रही दोकान में आबै छी। मन में हाथ पैर तऽ भगवान बाहर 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 लाग। कमे बाहर खेबी। लाग। जाइ छी कतऽ? जाइ छी कतऽ, ए? जाइ छी कतऽ, ए? जाइ छी कतऽ? दोकान में चोरी, दोकान में चोरी कथी छै? हैं? ए, हाँ, बहुत दिन दोकान में भऽ गेल चोरी। ये। बहुत दिन पर चोरी केली। आदत से तू खराब। तोरा हेतौ ओना, या तू ओतऽ जा। जा ने, हौ, देखो तऽ दोकान में चोरी केलकै, तोरा के दोकानदार नहि छह। से पहिने देखी तऽ अगर खेला। ए, हरे राम भाई, केना करबी तू? तोरा दोकान पहिले चोरी बाप के हल्ला कर। नहि हेतौ तोड़ि देतौ। तोड़ देते अपने में ना। हाथ हाथ सोच कर ना, हाँ हाथ सोच कर ना। तोरा जे छै से तोरा बाबू गे। बाबू। बाबू करै छी। तोरा देखा छौ अखनी चौक चौराहा पर चोरी केने। उछलै छी कथी ला? उछलै छै कथी? उछलै टांग छै। छानल के गो। भौजी से का बात उछलै छी? ओ तऽ कस के बारे तर तर फाटे छै गो। शोर करी। ना सब प्यागल गा बा। ए वाला मार न सहतै। मत हट। कथी छै? ए, एक बेर के काम छै। एक दिन 3 महीना पहिले साइकिल तोरे लग भागल। हमरे साइकिल लए के भागल। मोटरसाइकिल वाला घेरलकै तब ई तब नहि गाल ए, लगल। चौक चौराहा पर तोरा आबै ले के कही? तब हट ने। ए हट। चोरा बंडोला। एकरा भेट। ई तऽ भाग भेलै काका, हौ गाला में नहि हाथ देलकै। 50,000 टका रहे गाला में। ए 50,000 टका रहे। आ 2 मिनट पहिले नहि कि पैसो चोरी शोर करी ने, शोर। 8 दिन बाद पुलिस का हवाले। चोरी चलते ने। ए, हाथ पैर नहि छौ, कमा खेबी? गरु लगै छै जन्म जात। हाँ? जन्म जात गरु लगै छै गो। जन्म जात गरु रौद लगै छै चोरी ने। करे ला आ साथी। चोरी करैत नीक लगै छौ? जन्म खर उखाड़। 12 बजे तली बरोबर खटबी, धान उखाड़। तब रोटी दै छै, तरकारी दै छै। कथी से छै? नहि कर। हल्ला शोर करी ने, कोन बाप ये तो बेदरा छै, बेदरा। मारबा मुंह फाड़ दब। ए, हो जाब कहानी ए तऽ बेटा तो ना, हम जाबे तो देखी ने, चौक चौराहा पर चोरी ए, हमर बेटा नहि छै। तो हम कथी रे फल लाबै छै। जे लालो काट देखने रहियै। हमर ककरो काल्हि बेटा खिना नहि होल छै। छै, एकरा बाप होतै। मुंह बंद कर। तो चौक चौराहा पर चोरी केने ई रहे। तो बहुत दिन से करे है चोरी। बहुत दिन से करै छै। बहुत दिन से करे छै। देखते रहे। मारते रह, मारते। ये बचे तो कहीं का बचे तो। अगो भैया, अगो यान गो तो पीसी खाइ छली ने गो। के? सब टाका एक फसल। एक का छानि लेबो। ओहो खाइ छलो पीसी। पीसी गो। ककरो बेटा छै, दया नहि लगै छै मनमे? एकरा नाम बता। खाय बगल में खा लेलिए, मार खा बगल मास करे और हम खेलना मार के देखो। पकड़ल ही सिंह तऽ तू हो। पकड़ल हे भगवान। पकड़ल ही सिंह तऽ तू हो। कहै छी हे खा भगवान, लिअ। गेलै, टूटि गेलै। खा लिअ। ओकरा हटा। केहन ई कोन भाषा खेल छै बेदरा के गौ बाप? मारो छै एको सटका न छानि के दे। नहि खोली, मारतै। तोरा घर में चोरी करतौ तऽ केना हेतौ? आँय? अगो मैया। एके फुलिया झटकल के नया में सब एकरे काम छै। ककरा घर नहीं गो, ओहि बीच में छोड़ देने रहिए गो। एहने झटके अरे कमा के नहि खाइ छी, एहन काम करै छी, केहन मारि मारै छौ? हैं? पाँचे छह बेटा के झटका न रहिए गो। खसियो के जेल हल्का के लागल? नहीं, एकेटा लए गेल रहिए हम। ओहे लागल ले सब काम। सब आदमी एहन बकै मारि छी मारै अपने। छौ ने। अगो सब कहै छौ। सब सुनतै। चमड़ा छोड़ा देबो। पाँचे छह बेटा। मारि देबा तऽ सुला देतऽ, की हेतै? एकरा आधा मारि लगतै। काल्हि भोर में पंचायती, तोरा बाप लगबा के, सबके लगबा के पंचायती करबो। कथी ले एहन काम से करै बात छी तू रे? बुझ। नहीं नहीं नहीं, छोड़ धन के खत्म नहीं करो। मुड़ी पर बुझियन जे जिंदगी भरि याद हमरा रहतै। तऽ आओर लगाया छै एको रत्ती। जरा धियान नहि दही। बोल ने। अरे बाप, खुल गेल के गो बाप। कोई ना खून के। अरे भूर भए गेल। ना और कोई ना खून के। अरे भूर भए गेल के बाप। की ले एहन करम करै छी? दुनिया दिगर कमाए के नहि होइ छौ ख्याल। आइ दिन से नहीं करबै गो। खोल दऽ भौजी, हम नहि करबै, छोड़ि दऽ। आइ दिन से नहीं चोरेबै गो। बाप रे बाप। तू हमरा दुकान पर नहीं अभी। नहीं अबो। चौक पर नहीं अभी। नहीं अबै गो। कहियो जे देख कहियो नहीं अबै गो। तो बुझ लही। नहीं अबै नहीं करबै। बाप रे बाप। चोरी छोड़बही? छोड़ देलिए गो। धान कमबै ले जेबही? हाँ, जेबै काल्हि से। 200 टका रोज भेलो हमरे। एको सौ टका हम चलि जेबै गो। खटबही? हाँ। हाथ कमाए पैर के खो देने बेटा रे, कमा कमाए खेबही के तऽ खो, नहि। ककरो बेटे ने छी। शरम नहि होइ छौ? नहीं कहै छै। बाप दादा के नाम धसबै छै। तकरो कलंक लगा दही। हमरा कोई जन्म नहीं कहै छै गो, जन्म नहीं कहै छै। जन्म कहतो केना धाने उखाड़ भी, तू खर उखाड़ भी के लाज तू तो। सब ना चोरी करे वाला तऽ खरो खरीद ए, मार। जे दूधा केहन छै। ओहि दिना चोरा के माछ मारे छलै अपन हिस्सा मारे के दूधा बंसी केहन में। छै, फरतब केहन यही रहै हम। छी तू? हमरे पोखरि। आ, ए, आब आब भाग, भाग। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटीके दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।